हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ मिरचाइके करी बनबऽवला छी। जे मोटका मोटवला मिरचाइ होइ छै से हम मिरचाइके जे छै सब तरकारी बनबऽवला छी। बहुत सुन्दर ई तरकारी बनिकऽ तैयार होइ छै। जखन कोनो तरकारी नहि भेटय तखन अहाँ मिरचाइके जे छै से अहाँ तरकारी बना सकै छी, बहुत आसानीसँ बना सकै छी आ सभके निश्चिते पसन्द हेतनि। तऽ सबसँ पहिले जे छै से मिरचाइके धोइ लेलहुँ यऽ। तकर बाद जे छै से मिरचाइ देखिए रहल छी, ई मिरचाइ बिल्कुल तीखा नहि होइ छै, तऽ जिनका नहियो मिरचाइ पसन्द हेतनि सेहो ई खा सकै छथि। तऽ मिरचाइके धोइ कऽ एकर डंडी जे छै से कनिटा काटि देलियै। आब जे छै से एकरा एक साइड जे छै से एकरा चीरा लगा देलियै। ध्यान राखब जे दुनू साइडसँ नहि कटि जायत, नहि तऽ मसाला पैक करैमे दिक्कत भऽ जाइ छै। तऽ सिर्फ आओर सिर्फ एक साइडसँ छै से चीरा लगबैके छै, जेना अपनेके हम देखा रहल छी, बिल्कुल एही तरीकासँ छै से काटऽके छै। तऽ देखियौ, एही तरीकासँ काटि काटि कऽ जे छै से अहाँ राखि लेबै। यदि मिरचाइमे बेसी बीज हुए तऽ अहाँ निकालि सकै छी आओर मसालामे जे छै जखन जे मसालामे भरबै ताहि मसालामे अहाँ मिरचाइके मिक्स कऽ सकै छी बीजके। यदि मिरचाइमे बेसी बीज नहि हुए तखन कोनो दिक्कत नहि छै, एही तरीकासँ काटि कऽ राखि लिअ। आब जे छै से एकर किछु मसालाके तैयार करै छी। जे मसालामे छै से एकटा नम्हर साइजके प्याज लेलहुँ हेँ। देखियौ, प्याजके जे छै से अपनाके हिसाबसँ बेसी कम राखि सकै छी मिरचाइके हिसाबसँ। एहिमे 4टा कली लहसुन देलियै, हल्का माइल्ड एहिमे स्माइल एतै, टेस्ट एतै। आओर एहिमे जे छै 1 इंचके अदरक आओर 4-5टा हरियर मिरचाइ देलियै आओर एकटा जे छै से नम्हर साइजके टमाटर देलियै। तऽ सबके जे छै से एके बेर जे छै से पीसऽके छै। एके बेर पीस कऽ हम तैयार कऽ के देखा रहल छी अपनेके। बिल्कुल एकरा जे छै से पेस्ट बना कऽ राखऽके छै। आब जे छै से हम मसाला जाहिमे भरबै, स्टफिंग जे तैयार करबै, ताहिके लेल जे छै से हम आलूके तैयार कऽ रहल छी। ई उबलल आलू छै, एकरा जे छै से बढ़िआँ जकाँ स्मैश कऽ ले रहल छी। आलू जे छै से हम सबके फोड़ि लै छी। यदि अपनेके सङ्गे अपनेके लगमे स्मैशर हैत तऽ अहाँ ओहोमे फोड़ि सकै छी। तऽ एहिमे आधा चम्मच हल्दी दऽ दै छियै आलूमे। एहिमे नमक जे छै से स्वादके हिसाबसँ दऽ देब। आओर तकर बाद जे छै से एहिमे हम अदरक आओर लहसुनके पेस्ट देलियै यऽ, तऽ ई सेहो दऽ देबै। यदि लहसुन अपनेके नहि खाइत हैब तऽ प्याज लहसुन अहाँ स्किप कऽ सकै छी। ई गरम मसाला छै, तऽ ई दऽ देलियै आओर सबके जे छै से मिक्स कऽ दै छियै। हाथेसँ जे छै से एकरा बढ़िआँ जकाँ मिला लिअ। ई तरकारी जे छै से बहुत नीक लागऽवला अइ। आ अपने सबके ई वीडियो पसन्द आबत तऽ लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि एहन टाइपके जे छै से वीडियो मैथिलीवला अपनेके लग पहुँचैत रहत। आब जे छै से हम आलूके जे छै से भरता बढ़िआँ जकाँ तैयार कऽ लेलियै। आब जे छै से मिरचाइमे अङ्गूठाके मदतिसँ जे छै से देखिए रहल छियै हम केना कऽ एकरा भरि रहल छियै, यानि कि पूरा जे छै मिरचाइके अन्दर एकरा भरि दियौ मसालाके। यानि आलूके जे स्टफिंग तैयार केलियै से मिरचाइके अन्दर बढ़िआँ जकाँ जे छै से भरि दियौ। आओर ध्यान राखब जे एहि दुआरे बढ़िआँ जकाँ एहि दुआरे भरि दियौ ताकि जे छै से ई मसाला जखन अहाँ फ्राइ करबै तखन जे छै से आलू निकलै नहि। कम रहै छै तऽ निकलैके डर रहै छै, तऽ खूब बढ़िआँ जकाँ एकरा भरि देल करियौ। तकर बाद जे छै से हम दोसरोमे एही तरीकासँ भरि रहल छी। तऽ एकरो एही तरीकासँ भरि लै छी इहो मिरचाइके। तऽ अपनेके जे छै से मिरचाइके क्वान्टिटी बढ़ा घटा सकै छी आ ओहिके हिसाबसँ छै अपनेके मसालाके क्वान्टिटी सेहो राखब। तऽ हम लगभग 300 ग्राम मिरचाइ लेलहुँ हेँ हरियरवला, तऽ ओहिके हिसाबसँ छै हम 2-4टा आलू लेलियै यऽ, प्याज टमाटर जतेक लेलहुँ हेँ से हम लगभग 300 ग्राम मिरचाइमे लेलहुँ। अपने बढ़ा घटा सकै छी। एहि तरीकासँ सबटा भरिकऽ हम देखा रहल छी अपनेके। ई बहुत बढ़िआँ बहुत नीक तरकारी बनिकऽ तैयार हैत, तऽ किछु नया बनिकऽ तैयार हैत। जखन घरमे नहि रहै छै तरकारी तऽ बहुत परेशानी होइ छै जे हम की बनाबी नहि बनाबी। तऽ एहि टाइपसँ जे छै से मिरचाइके भरताके तरकारी अहाँ बना सकै छी। एहि तरकारीके नाम छै मिर्च करी, तऽ अहाँ अपने ओना जे नाम दऽ सकी। तऽ हम सरसोके तेलमे जे छै से हल्का तेल देबै, बहुत ज्यादा तेलमे एकरा नहि छानब। हल्का तेलमे जेम्हरसँ स्टफिंग भरने छलियै ने तेम्हरसँ पलटि कऽ जे छै से एकरा फ्राइ कऽ रहल छियै। जखन ई एक साइडसँ ब्राउन भऽ जायत एकरा पलटि लियौ। लगभग 3 से 4 मिनटमे जे छै से एक साइडसँ ब्राउन भऽ जाइ छै। ओकरा पलटलाके बाद जे छै से उलट पलट कऽ कऽ चारू तरफसँ जे छै से हमरा एकरा ब्राउन करबाक छै। तऽ देख रहल छी एक साइडसँ ब्राउन भऽ गेलैए। आब जे छै से एकरा हम फेर दोसर साइडसँ पलटि दै छी। तऽ देखियौ, पलटम जे छै से कनि फिसलै छै, किया तऽ मिरचाइ जे छै से एकदम बिल्कुल चिकना होइ छै तऽ फिसलि जाइ छै। ध्यानसँ कनि टाइम लागै छै लेकिन पलटि जाइ छै। तऽ ई सबटा ब्राउन भऽ गेलै, आब निकालि लेलहुँ हेँ। आब जे छै से एहिमे हम जीरा दै छियै आधा चम्मच। ओतबी तेलमे जे छै से जीरा दऽ देलियै। जीर जे छै से हल्का ब्राउन भऽ गेलाके बाद एहिमे मसाला जे हम तैयार कऽ के रखने छलहुँ पेस्ट, से हम दऽ दै छियै। तऽ मसाला जखन ई पेस्ट देबै ने, तखन की होइ छै ने कि यदि आँच बेसी तेज रहल तऽ पेस्ट छिटकऽ लागै छै। ताहिके लेल जे छै से अहाँ गैसके लो फ्लेम राखब, ताकि जे छै मसाला छिटकिके पड़ै नहि अहाँके ऊपर। सभटाके मिला लै छियै। 2 से 4 मिनट जे छै से मसालाके भुजलाके बाद जे छै से हम एहिमे धनिया पाउडर दै छी 1 चम्मच, आओर तकर बाद जे छै से एहिमे मिरचाइ पाउडर दऽ रहल छी आधा चम्मच, आओर हल्दी पाउडर आधा चम्मच। तऽ देखियौ, मिरचाइ जे छै से अहाँ अपने हिसाबसँ राखब, केना खाइत हैब, आओर नमक अपने हिसाबसँ देब। आ ई कश्मीरी लाल मिर्च पाउडर आधा चम्मच सेहो दऽ देलियै। कश्मीरी लाल मिर्च पाउडर नहि हुए तऽ स्किप कऽ सकै छी, एहिसँ बहुत बढ़िआँ कलर आबै छै आओर फ्लेवर सेहो बढ़ि जाइ छै, टेस्टी भऽ जाइ छै। ओना नहि हुए तऽ कोनो बात नहि। आओर नमक जे छै से अहाँ अपना स्वादके हिसाबसँ देब। हम सभके दऽ कऽ जे छै से मिक्स कऽ दै छियै। आ गैसके फ्लेम जे छै से मीडियम राखब, एकरा जे छै से हाई कऽ कऽ नहि राखब, ताकि मसाला जे छै से खूब बढ़िआँ जकाँ पाकय आओर जलय नहि। देख रहल छियै, बहुत कतेक सुन्दर लागै छै मसाला, जे लागै छै भऽ रहल छै। आब जे छै से एकरा मिला लै छियै खूब बढ़िआँ जकाँ। आब जे छै से एकरा कनी काल ढकिके छोड़ि दै छियै, 4 से 5 मिनटके लेल लो फ्लेम पर ढकिके छोड़ि देबै, ताकि मसाला जे छै से खूब बढ़िआँ जकाँ पाकि जाय। आब एकरा देखा रहल छी, लगभग 5 मिनट बाद हम देखा रहल छी जे मसाला जे छै से खूब बढ़िआँ जकाँ पाकि कऽ तैयार भऽ गेलैए। तेल जे छै सेहो ऊपर आबि रहल छै, तऽ एकर मतलब जे छै जखन तेल मसालाके ऊपर आबि जायत तऽ एकर साइन छै जे मसाला बहुत बढ़िआँ जकाँ पाकि गेलैए। आब एहिमे कस्तूरी मेथी 1 चम्मच दऽ दै छियै। तऽ कस्तूरी मेथीके अहाँ मतलब अहाँ चाहबै तऽ अहाँ एकरा मलियो कऽ दऽ सकै छियै, ओनाहो अहाँ दऽ सकै छियै, कोनो दिक्कत नहि यऽ। तऽ आब एकरा मिला लै छियै। कस्तूरी मेथी देलाके बाद कस्तूरी मेथी बहुत बढ़िआँ टेस्ट बढ़ा दै छै, तऽ जरूर देब। आओर तकर बाद छै से आब एहिमे पानि देबऽके छै। तऽ देखियौ, एहिमे पानिमे ग्रेवी जे छै देबाके से अहाँ अपने हिसाबसँ देब। ओना हम गाढ़ा ग्रेवी राखऽवला छी, ताहि दुआरे हम पानि कमे दऽ रहल छी, लगभग आधा गिलास पानि देलियै। आओर अपने जे छै से पतला ग्रेवी राखऽ चाहै छी तऽ अहाँ ओहो दऽ सकै छी, कोनो बात नहि छै। आब ई ग्रेवी दऽ देलियै। आब जे छै से एहिमे मिरचाइ जे छै से हम दऽ दै छियै, एक एक कऽ कऽ मिरचाइ दऽ दै छियै। आ तकर बाद जे छै से ई एक उबालके लेल मिरचाइ एहिमे दै छियै, ताकि मिरचाइमे जे छै से ग्रेवीके फ्लेवर आबै। आ आब जे छै सभटा मिरचाइ दऽ देलाके बाद एकरा लारऽके नहि छै, बिल्कुल एनाही छोड़ि देबाक छै। आ ढकिके छोड़ि दै छियै, एक उबाल आबै तक एकरा ढकने रहबै। तकर बाद हम अपनेके देखबै छी जे कतेक बढ़िआँ जकाँ सभकिछु तैयार भऽ गेलैए तरकारी बनि कऽ। देखियौ, आब एहिमे गरम मसाला देबऽके छै। अपनेके जे घरमे गरम मसाला यूज करऽके हैत या करैत हैब अपने, तऽ से अहाँ यूज कऽ सकै छी। धनिया पत्ता सेहो दऽ दै छियै। आब छै से गैसके बन्द कऽ देलियै। आब एकरा ढकिके छोड़ि दै छियै। गरम मसाला आओर धनिया पत्ता देलाके बाद जे छै से 2 4 5 मिनटके लेल ढकिके छोड़ि देल करबै, ताहिसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर एब्जॉर्ब भऽ जाइ छै ग्रेवीमे। आब एकरा सर्व कऽ कऽ हम देखा दै छी अपनेके। बहुत बढ़िआँ तरकारी लागत आओर निश्चिते बढ़िआँ पसन्द आयत। तऽ देखब, ट्राइ कऽ कऽ जरूर देखबै। देखियौ कतेक बढ़िआँ लागै छै।